झुमी तलैया, झुमी तलैया। कथी भेल यौ? एगो बात बुझलियै? नहि। अरे नवका चैनल खुलले, नवका चैनल। केकर चैनल खुजली लबका? मैथिली कॉमेडी घर, अनिल यादव खोललकै हन, जे सिंगर नहीं है से हुनकर चैनल छै। आ ओहि पर अपना सबके रोज नया नया वीडियो एतै। आ ये अनिल यादव तऽ बड़का फेमस आदमी छै। हाँ, गायक छै। आ ओहि कॉमेडी सब में कोनो कोनो कॉमेडी सब में गानो रहतै। आइ गे माय, तऽ कते नीक लगतै अपना सबके। हाँ, तऽ ताहि दुआरे जे है से अपना सब आब ओकरा चैनल पर काज करबै आ रोज नया नया रंग बिरंग के कॉमेडी लऽ कऽ एबै। हाँ, तऽ खूब बढ़िया लगतै अपना सबके। हाँ, तऽ देख लियौ दर्शक बंधु, अखन अनिल यादव जे सिंगर यऽ हुनकर चैनल खुललै मैथिली कॉमेडी घर। तऽ ई चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ और ओहि पर हमरा सबके रोज नया नया वीडियो आयत। तऽ अहाँ सब प्यार दुलार जेनाही सब चैनल पर देलियै हन, ओहो चैनल पर अहाँ सब प्यार दुलार दू और अहाँ सपोर्ट सबके करू। बीच, अहाँ सबके बीच हमरा सब रंग बिरंग के कॉमेडी लऽ कऽ आयब, अहाँ सबके हँसाबैत खिलाबैत रहब। तऽ चलू, इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।